आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छै कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे अछि कि हमरा सब अखन पहिल पत्रसँ के पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि अध्ययन क्रम में पहिल अध्याय के 10 पद सँ लऽ कऽ 16 पद धरि देखब। तहन अहाँ बाजि सकै छी कि आजुक अध्ययन हमरा लोकनि एहि प्रथम अध्याय के 10 पदक पढ़ि कऽ आरम्भ करी तऽ नीक रहत। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ सन्मुख में राखि लिअ। एहि तरह भविष्यवक्ता सभक गवाही के हमरा लोकनि देखै छी। एहि उद्धारक विषय में ओ भविष्यवक्ता सब बड़ सावधानी पूर्वक खोजबीन और जांच पड़ताल कयने छलाह, जे सब ओहि अनुग्रह के जे अहाँक ऊपर होमऽ वला छल भविष्यवाणी कयने रहैत। पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 10 पद में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ। अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकै छी। आ समस्त भविष्यवक्ता ओहि बातक विषय में बड़ विस्तार सँ भविष्यवाणी कयने छलाह। एहि बातक एहिठाम पत्रस बाजै के कोशिश कऽ रहल छथि। एतद हमरा लोकनि एहि बातक देखै छी कि परमेश्वर पिता जे प्रभु यीशु मसीह के अपन एहि संसार में पठौलथि, स्वयं के हुनका में प्रकट कऽ के मनुख जाति के एहि बातक पक्का सबूत दऽ देलनि कि हम अहाँ में प्रकट छी, अहाँ हमरा में बनल रहू। आउ अब हमरा सब एहि अध्याय के 11 पद के सेहो देखब। ओ सब एहि बातक खोज में लागल छलाह जे मसीहक आत्मा जे हमरा में विद्यमान अछि और जे मसीहक दुखक बा तकरा बाद होमऽवला महिमाक भविष्यवाणी कयने छथि, ओ कोन मनुखक कोन कालक दिस इशारा कऽ रहल अछि। पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 11 पद एहिठाम एहि बातक कहैत अछि। एहिठाम भविष्यवक्ता मसीहक दुख उठेबाक विषयमे गप कऽ रहल छथि आ प्रभुक महिमाक हुनक अनुग्रहक जे हमरा सभक जिंदगीमे प्रकट होइक तकरा विषयमे बाजि रहल छथिन। यशायाक पोथी एहि बातक कहैत छथिन। एहि बातक हमरा लोकनि यशायाक पोथी 53 अध्यायमे देख सकैत छी आर तकरा बाद भजनक पोथी तकर 22 भजनमे हमरा लोकनि सेहो एहि बातक देख सकलहुँ हेँ, किएक तऽ ओहिठाम ओहि पोथी सबमे पवित्र महिमा के विषय में बाजल गेल अछि आ महिमा के जकरा हमरा सभक अनुकरण करबाक आवश्यकता अछि ओहि बातक हमरा सभक यशायाक पोथी तकर 11 अध्याय में सेहो देखै छी। किएक तऽ यशायाह अपन पोथीमे सेहो परमेश्वरक महान महिमाके उजागर कयने छथि आओर भजनक पोथी तकर 45 भजनमे एहि बातक सेहो देखाओल गेल अछि। एहि सब ठाम भविष्यवक्ता सब मसीहके दुःख उठेबाक विषयमे गप करैत छथि आ तकरा बाद मसीहके महिमाके विषयमे जहन ओहि धरती पर राजा बनि कऽ औताह तकरा प्रकट कऽ दैत छथि, किएक तऽ हुनक राज स्थापनार्थ ओ एहिठाम आबि रहल छथिन। मसीहक आत्मा जे हुनका सबमे छनि ओ सब एहि बातके कहैत छथि। यह बात विशेष कऽ कऽ हुनका विषयमे कहैत अछि जे पुरना नियममे मसीहके विषयमे कहैत छथिन। यह कारण अछि जे बहुत विद्वान सब कहैत छथि जे मसीहक आत्मा पुरनो नियमक संतक आत्मामे काज करैत रहनि आर ओ प्रभुक वाणी छनि। ई भविष्यवक्ता सब परमेश्वरक आत्मासँ प्रभावित भऽ कऽ लिखैत छलाह। एहि बातक बहुत विद्वान सब सत्यापित कयने छथि आ खोजबीन कऽ कऽ एहि बातक पक्का सबूत दऽ देने छथि। भविष्यवक्ता सब तऽ एहन किछु बातक लिखने छलाह जाहि बातक ओ सब स्वयं नहि बुझैत छलखिन। ध्यान दियौक, भविष्यवक्ता सब तऽ एहन बहुत बातक लिखने रहथि जाहि बातक ओ स्वयं नहि बुझैत छलखिन आ नहि बुझैत छलाह। ओ सब ओहि शब्दक अर्थ खोजबीन कऽ कऽ लिखैत छलखिन। ओ सब खोजबीन करैत छलाह कि जाहि शब्दक हम लिख देलियैक एहि शब्दक अर्थ की होइत अछि, की खोज करैत छलाह और कोन विधामे मसीहके महिमामे खोज ओ सब कऽ रहल छलाह। साधारण भाषामे ओ सब की सब खोजबीन कऽ रहल छलाह जे सब मसीहके दुःख उठेबाक खोजबीन कऽ रहल छलथि आर ओहि महिमाके जकरा अनुकरण करबाक आवश्यकता छलैक। पुरना नियमक पोथीमे बहुत ठाम मसीहके दुःख उठेबाक विषय पर बाजल गेल अछि आर एहन बहुत स्थान अछि जतऽ मसीहके महिमा आ हुनक दयालुताके बखान सेहो कयल गेल अछि। एतद हमरा लोकनि देखैत छी पुरना नियमक बहुत पोथीमे जाहि कालमे प्रभु यीशु मसीहके अवतरण नहि भेल रहनि अहू ठाम मसीह यीशुके दुःख उठेबाक विषयमे लिखल गेल अछि आ ओ राजाके महिमाके विषयमे गप कऽ रहल छथि। अनुग्रह और महिमा तऽ एके तरहक बात अछि आर ई बात हुनका सभक लेल समझौनाइ बड़ कठिन भऽ गेल रहैक। उदाहरणक लेल यशायाह अपन 53 अध्यायमे मसीहके दुःख उठेबाक विषयमे लिख रहल छथि आ तहन ओ 11 अध्यायमे ओ मसीहके महिमा आ हुनक आगमनक और राज स्थापनाके विषयमे लिख रहल छथि, किएक तऽ एहि धरती पर ओ अपन राजक स्थापनार्थ अबैया छथिन। यह बात भविष्यवक्ता सभक बड़ माथापच्ची करा दैत रहैक आ ओ सब एहि बातक खोजबीन करैत छलाह जे ई दुनू बात कतऽ एहि धरती पर हेतैक आ बा कहिया हेतैक। ओ तऽ एहि सबटा बातक ओहि कालमे नहि बुझैत छलाह, किएक तऽ ओहि कालमे तऽ मसीहक आगमन एहि धरती पर मनुखक देहमे नहि भेल रहनि। आ ओ सब देखलाह जे ई दुनू महान काल समयके काल बहुत पैघ पहाड़क जकाँ अछि, बहुत पैघ पहाड़क चोटी जकाँ अछि। ओ सब नहि बुझि सकैत रहथि कि काल कहिया औतैक, मुदा ओहि कालक मध्यमे जे काल अछि, जे घाटी अछि, तकरा ओ सब नहि देखने छलाह। अहाँ और हम एहि कालक मध्यांतरमे छी जे मसीहके दुःख उठेबाक काल छल आ ओ काल तऽ भूत छल। आब मसीहके महिमा जे भविष्य अछि अखन होबऽवला अछि। यह बात अहाँके सतावक भविष्यवाणी और मसीहके महिमाके भविष्यवाणीके विषयमे कहैत अछि, किएक तऽ ई दुनू बात महान घटना और पैघ पहाड़क सर्वोत्तम चोटीक जकाँ अछि। एहिठाम तऽ वएह पैघ पहाड़ अछि जे एहन काजक उड़ि कऽ ओम्हरसँ एम्हर कऽ सकैछ। ओ एहिठाम 5 मील दूरी पर जाइत अछि, मुदा जहन ओ होमऽ जाइत छलाह ओ लगभग 25 मील दूरी पर छलैक, जे आजुओक दिनमे ओते अवस्थित छल। एतद हमरा लोकनि देखैत छी कि मसीहके विषयमे जतेक बात बताओल गेल छल ओ सबटा बात मसीह यीशुके अवतरणक बाद पूर्ण भेलैक। आरो 6000 फीट ऊँचा पर अछि आर ओहि पहाड़क चोटीके पाछाँमे आ दोसर सब चोटी अछि। एहिठाम टीकाकार साहेब आ दोसर दोसर पहाड़क तकर चोटीके विषयमे बता रहल छथि, जेनाकि ओ भले ने एहिठाम जकाँ रहैक, जेनाकि हमरा सभक देशोमे बहुत पहाड़क चोटी सब अछि तकरा देख कऽ अहाँ एहि बातक देख सकै छी। लागले जेना हमरा लोकनि हिमालयके अलकनन्दाक चोटीके देखै छी। एतय हमरा लोकनि एहि बातक बाजि सकलहुँ हेँ कि जतेक काज कयल गेल छलैक ओ सबटा बात पूर्ववत अर्थात परमेश्वरक योजनामे हुनक महायोजनामे सम्मिलित छलैक। एहि पर्वतमालाक चोटी एके सङ्गे नहि अछि वा एके सङ्गे नहि लागैत अछि। एकटा तऽ बड अद्भुत घाटी एहिठाम अछि। ओ एहि दुनू पर्वत श्रृंखलामे 25 मीलक फरक मुदा कऽ दैत अछि आ एके सङ्गे लागैत अछि। टीकाकार साहेब एक पर्वतमालाक एहिठाम चर्चा कऽ रहल छथि, जकरा विषयमे कने हमरो लोकनि देखब वा सीखब। और एहिठाम भविष्यवक्ता एहि दुनू पहाड़क उदाहरणमे मसीहके दुख उठौनाइ और मसीहके एहि धरती पर राज स्थापनाक पहाड़क चोटीक रूपमे देख रहल छथि, आ जे दुनू एके संगे मनुखमे आबैत अछि। हमर ई विचार अछि जे ओहि कालमे बड्ड पैघ नगर छल। दोसर गपमे ओहि कालमे एकटा बड्ड पैघ नगर छल और पैघ पैघ साधन सेहो छल। एहि तरहक विषयक ऊपर बहस करैत छलाह। ई तऽ एकटा विरोधात्मक भाषा अछि। बहुत ठाम पोथी किछु बातक लऽ कऽ एहि तरहक समस्याक सामना कऽ दैत अछि और एहि बातक लऽ कऽ लोक ठाढ़ भऽ जाइत छथि कि की बाजि रहल छथिन। ओ दुख उठेबाक लेल एहि तरह हमरा बीचमे औताह, एहि बातक ओहि कालक भविष्यवक्ता सब नहि मानैत छलाह बहुत लोग। मुदा भविष्यवक्तासँ मतलब एहिठाम अछि ओहि कालक विद्वान सब, धर्मी जन सब। मुदा जाहि बातक भविष्यवाणी प्रभुक महान दास सब कऽ देने छलाह, हमरा लोकनि देखै छी कि प्रभु यीशु मसीहके अवतरण भेलाके बाद ओ सबटा बात पूर्ण भऽ गेलैक आर जतेक बातक विषयमे भविष्यवक्ता सब पोथीमे लिखने छलाह ओ पूर्ण भऽ गेलैक शाब्दिक रूपे। आर कलीसियाक कालक घाटी जे 2000 बरखक लगभगमे अछि स्पष्ट कऽ दैत अछि। हुनका ऊपर ई प्रकट कयल गेल जे एहि सबटा बातसँ अपन नहि मुदा अहाँक सेवा करैत छलाह। जाहि बातक समाद नव अहाँक एहि लोकक द्वारा भेटलनि जे सब स्वर्गसँ पठाओल गेल छलाह। पवित्र आत्माक प्रेरणासँ अहाँक सुसमाचार सुनौलथि। स्वर्गदूत सेहो एहि बातक देखबा पर बड ललायित छलाह, अर्थात ललसा करैत छलाह। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय के पद 12 में। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक। हुनका ऊपर ई प्रकट कयल गेलनि जे एहि सबटा बातसँ ऊपर नहि मुदा अहाँक सेवा करैत छलाह। जाहि बातक समाद अब अहाँक एहि लोकक द्वारा भेटलनि जे सब स्वर्गसँ पठाओल गेल पवित्र आत्माक प्रेरणासँ अहाँक सुसमाचार सुनौलथि। स्वर्गदूत सेहो एहि बातक देखबाक बड ललसा राखैत छलाह। अब प्रेरितगण एहि बातक स्पष्ट कऽ रहल छथि जे ओ सब ओहि बातक प्रचार कऽ रहल छलथि जाहि बातक प्रचार भविष्यवक्ता सब कयने छलाह। भविष्यवक्ता सब मात्र एहि बातक नहि बुझि सकैत छलाह जे मसीहक सताव आ दुख उठौनाइ और हुनक एहि धरती पर राज स्थापना करनाइ, मुदा प्रेरित सब एहि दुनू कथाक नीक रीतिसँ बुझैत छलखिन, किएक तऽ हुनका सभक कालमे मसीहक अवतरण भऽ गेल रहनि आर मसीहक संगे रहलाक कारणे हुनका एहि महाज्ञानक अनुभूति भऽ गेल रहनि। अर्थात ओ एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझि रहल छलाह और एहि बातक इच्छा स्वर्गदूत सब सेहो राखैत छलखिन, प्रकट करैत छलखिन। ई हमर अपन विचार अछि जे स्वर्गदूत सब परमेश्वरक सृष्टि कयल गेल, अर्थात एकटा एहन खोजी अछि जे हुनका संगे रहैत छनि। एहि बातक समादमे हमरा लोकनि बाजि सकैत छी जे किएक नहि अहाँक वा हमर काज व्यवस्थामे रहैक, अर्थात अहाँ वा हम केतबो अपन काजमे व्यस्त छी, एहिके बादो उलझल रहलाक कारणे हमरा लोकनि परमेश्वरसँ जहन एम्हर ओम्हर भऽ जाइ छी तहन ई अद्भुत समाद हमरा लगमे पहुँचैत अछि कि प्रभुक लेल ठाढ़ भऽ जाउ। दोसर गपमे एहिठाम प्रभुके एकटा महान दास बाजि रहल छथि कि अपन व्यस्त कार्यक्रममे अहाँके प्रभुक स्थान अपन जिंदगीमे देनाइए पड़त। ओ सब स्वयं एहि बातक करबाक इच्छा राखैत छलाह। ओ एहिठाम आबि कऽ ई इच्छा राखैत छलखिन और प्रभुक काज करबाके और महान समादक देबाक इच्छा राखैत रहैत। अहाँके स्मरण होइत जे स्वर्गदूत जबरैल आबि कऽ मरियमके आ यूसुफसँ बजलाह जे मसीहके जन्म अहाँके बाड़ीमे होमऽवला अछि। हमरा लोकनि एहि बातक देखै छी जे काज हुनका करऽ पड़लनि आ एहि काजक करबाक लेल स्वर्गदूत बड ललायित छलाह। स्वर्गदूत आबि कऽ एहि बातक घोषणा कयलथि आर ओ जकरियाके सेहो आबि कऽ बजलाह जे अहाँके एकटा बेटा होइत जिनक नाम यूहन्ना रहनि, जे हमरा लोकनि मसायाके अयबाक विषयमे स्पष्टीकरण करताह और हुनका लेल बाट तैयार करताह। हमर विश्वास अछि जे स्वर्गदूत गब्रियल पुनः एहिठाम औनाइ बा पसंद करताह आ यह बात बड आनंददायक भऽ जेतैक। ई बात बहुत बहुत आनंददायक भऽ जेतैक, किएक तऽ स्वयं स्वर्गदूत मसीहक संगे एहिठाम अयबाक ललसा राखि रहल छथि। एना तो ओतऽ आबऽ चाहैत छथि, मुदा परमेश्वर हुनका एहि बातक अनुमति नहि दैत छनि। दोसर गपमे एहि बातक अनुमति नहि दऽ रहल छथि, मुदा परमेश्वर मनुखक अपन औजारक रूपमे प्रयोग कऽ रहल छथि, अर्थात कऽ रहल छथि, कऽ रहल छलाह। आजुक युगमे ओ मानव अर्थात मानव रूपी औजारके प्रयोग कऽ रहल छथिन जे हुनक वचनक प्रचार करैक, किएक तऽ हमरा सब हुनक स्वर्गदूतक युगमे नहि रहै छी। हमरा सब तऽ पवित्र आत्माक दिनमे छी आर पवित्र आत्माक युगमे रहै छी। ई पवित्र आत्माके युग अछि। एतद हमरा सब पवित्र आत्माक युगमे आबि कऽ परमेश्वरक ओहि महान आ नियंत्रित करऽवला घटनाके विषयमे लोकके समाद दऽ रहलहुँ हेँ। परमेश्वर एहिठाम सब किछु हुनके नियंत्रणमे कऽ देने छथि। मसीहके धियापुता भेलाक नाते हमरा सभक हुनक वचनक अपन हृदयमे अधिकारीसँ बसऽ देबाके ऊपर गप करबाक अछि। आ जँ किनको लगमे मसीहक आत्मा नहि अछि तो मसीहके नहि थिकाह। रोमियो पोथी 8 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ, जँ किनको लगमे मसीहक आत्मा नहि अछि तो मसीहके नहि थिकाह। आ जँ अहाँ मसीहके थिकहुँ हेँ तऽ परमेश्वरक आत्मा अहाँके जिंदगीमे काज करत। आब अहाँके की विचार अछि कि स्वर्गदूत अहाँके लेल किछु कऽ सकैत छथि बिनु परमेश्वरक आत्माक प्रेरणासँ? एकटा प्रश्न अछि। ई हमर विश्वास अछि, बिनु पवित्र आत्माक प्रेरणासँ, बिनु परमेश्वरक अनुमतिसँ स्वर्गदूत हुनक अनुग्रह अहाँके सन्मुखमे प्रकट नहि कऽ सकैत छथि। जहन मसीह यीशु सब किछु अपना नियंत्रणमे लऽ लेताह तहन हमरा सभक एहि बातक जाननाइ बड जरूरी भऽ जायत कि प्रभु यीशु मसीहके नियंत्रणमे सबटा बात छनि। दोसर गपमे एखनो सबटा बात प्रभु यीशु मसीहके नियंत्रणमे छनि। ओ सब किछु अपना नियंत्रणमे राखैत छथि, मुदा एम्हर ओम्हर वला विचार अपना हृदयसँ निकालि देबाक आवश्यकता अछि। पवित्रताक हकार एतद काज करबाक लेल अपन बुद्धिके कमर कसि कऽ आत्मामे संयमित भऽ जाउ। अपन पूर्ण आशा ओहि अनुग्रह पर राखू जे अहाँके यीशु मसीहके प्रकट भेला पर देवल जाय वाला अछि। पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 13 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम सोरक माथा पर ई बात झलकैत छल। एहिठाम तऽ अभिव्यक्तिके एकटा तस्वीर बताओल जाइत अछि आ ई बात एहिठाम सबटा कथाक बात एहि बातक कहल विधामे कहैत अछि। ई तऽ एकटा अभिव्यक्ति छल जे एहि तस्वीरक एहिठाम अभिव्यक्ति कऽ कऽ मनुख जातिके स्पष्ट कऽ दैत अछि। पत्रसक कालमे वएह अवस्था छल जे अवस्था ओहि बातक कहल जाइत अछि, किएक तऽ ओहि कालमे संयुक्त राष्ट्रमे होइत एहि तरहक घटना नहि छलैक। आब ओहि कथाके कहल जाइत अछि जे अपन विधामे ओहिठाम कहल जाइत छलैक। अर्थात अब बड विनम्र भऽ जाउ आ प्रभुके महिमाके लेल स्वयंके समर्पित कऽ दियौक आ विनम्रताके सबटा हथियार अपन जिंदगीमे बान्हि लियौक। अहाँके अपन महिमाके बतेबाक नहि अछि, मुदा अहाँके प्रभुके महिमाके बतेबाक जरूरत अछि। आर आब अहाँके जे किछु खराब आदत छल ओहि सबटा खराब आदतके छोड़ि देबाक अछि, किएक तऽ मसीहमे आब अहाँ नव जन्म प्राप्त कऽ लेलहुँ हेँ। नव स्वभाव आब अहाँके अछि। आर एहिठाम प्रभुके वचनक दिस एहि अवधानक कथा अहाँ कऽ रहल छी। इएह परमेश्वरक वचनक अवधान थिक। आर ओ कहैत छथि जे पतरस आशाके एकटा महान महान प्रेरित छलाह। ओ अपन ओहि आशाके दिस अहूँके लऽ जाइत छथि कि अहाँ निराश नहि रहू, किएक तऽ महान महान आशा प्रभु यीशु मसीहके साथ अहाँमे जुड़ल गेल अछि। महिमाके प्रकट कऽ रहल छथि आरो ओहि बातक बाजि रहल छथि। यैह ओहि खास कथाके दिस अहाँके लऽ जाइत अछि जिनक अनुसार उत्थानक बात अहाँ अपन जिंदगीमे देख लेब। अब प्रभुक अनुग्रह अर्थात मसीह यीशुके प्रकाशनक विषय अहाँके जिंदगीके बड महत्वपूर्ण विषय भऽ जाइत। आ यैह बात मसीहके महिमाके गीत गाबैत अछि। आर एहि बातक कहल जाइत अछि जहन प्रभु यीशु मसीह एहि धरती पर कलीसियाके उठेबाक लेल औताह तहन ई काज बड सामान्य भऽ जेतैक आ मनुख जाति एहि बातक बड सामान्य रीतिसँ होइत अपना जिंदगीमे देखताह। ओ हुनका लग बहुत बेसी आशाक महिमाक लऽ कऽ आबि रहल छलाह। अपन महिमाक अनुसार ओ समस्त विश्वासीक ऊपर अपन अनुग्रह करताह आ सबटा विश्वासीक काजक ओ न्याय करताह आ मसीह अपन न्याय सिंहासनक ऊपर बैस कऽ न्याय करताह। ओहि कालमे हमरा सब यथा पावल जायब कि गमावल जायब, ई बात हमरा सभक काजक ऊपर निर्भर करत कि हमरा सब मसीहक ऊपर विश्वास कयने छलहुँ कि नहि। एहिठाम काज इएह थिक कि मसीहक ऊपर विश्वास, आर एहि बातक कहल गेल अछि आ इएह किछु प्रभुके महिमाके प्रकट करऽ मे अहाँके जिंदगीमे सहायता करतैक। आ सच्चाइ इएह थिक, केओ अपन महिमामे एहि बातक प्रकट नहि कऽ सकैत छथि जाबेद मसीहके महिमा हुनका जिंदगीमे प्रकट नहि हेतनि। आ इएह ओहि बातक एहिठाम प्रकट कयल गेल वाचा अछि। आब सवाल अछि जे हमरा सब एहिठाम एहि धरती पर कोना रहब आ ई धरती पर जिंदगी बा महत्वपूर्ण की भऽ जाइछ। आजुक विश्वासी एहि बातक लऽ कऽ बड कष्ट उठाबऽ पड़ि रहल छनि, अर्थात आजुक युगक विश्वासीक एहि बातक लेल बड कष्ट उठाबऽ पड़ि रहल छनि जे ओहि बातक अपन प्रभुक यीशु मसीहक महिमामे देख रहल छथि कि नहि। एतद हमरा लोकनि एहि बातक देखै छी, परञ्च एहिठाम परमेश्वरक ओहि महामहिमाक जे हुनक महायोजनामे सम्मिलित छनि और हमरा सभक महाकलेशक कालमे बड सावधानीक साथ बितेबाक अछि, किएक तऽ हमरा सब महाकलेशक कालक देखऽ जा रहल छी। एकटा आज्ञाकारी निन्हक जकाँ अपन आज्ञानताक कालक पुरान अभिलाषाक जकाँ नहि बनू। एहि बातक एहिठाम पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 14 पदमे बताओल गेल अछि। एकटा नीक निन्हक जकाँ आज्ञाकारी बनू आ पवित्र शास्त्रक हमरा सभक आज्ञाकारिताक दिस लऽ जाइत अछि। अहाँक शायद मसीहक ओहि बातक याद करबाक अछि जाहि बातक हमरा लोकनि याकूबक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 22 पदमे देखने छलहुँ हेँ। मुदा वचनक ऊपर चलऽवला बनू और मात्र चलैवला नहि जे अपना आपके धोखा दैत अछि। याकूबक पोथी 1 अध्याय तकर 22 पद। एहिठाम ओ वचन कहैत अछि कि खाली चलैवला नहि, मुदा वचनक अपन जिंदगीमे स्वीकार करऽवला, तकरा अनुसरण करऽवला, तकरा ऊपर विश्वास करऽवला बनियौक। प्रभुक वचन खाली आशे नहि, मुदा आज्ञाकारिताक ऊपर सेहो चलबाक आज्ञा दैत अछि। परमेश्वरक वचनक ऊपर आशा रखबाक चाही आ हमरा सभक हुनक अनुशंसा और निर्देशनक मानबाक सेहो जरूरत अछि, किएक तऽ हमरा लोकनि एहि बातक लेल नियुक्त कयल गेल छी। मनुख जाति अनेरे नहि, मुदा प्रभुक महिमामे एहि बातक देखैत छथि। तहन बहुत लोक एहि बातक हमरा एहिठाम ई गीत लिख कऽ पठौने छलाह और ओ गीत आज्ञाकारिताक ऊपर लिखल गेल छल। ओ गीतक बोल छल, हम तऽ प्रभु अहाँक शान्ति चाहैत छी, किएक तऽ प्रभु अहाँक महान महिमा प्रकट हमरा जिंदगीमे भेल अछि, हमरा अहाँ आज्ञाकारी बना दिअ। ओ किएक हमरा अलग कयने छथि? एकटा प्रश्न अछि, ओ किएक हमरा सबके अलग कयने छथि? हमर इच्छामे ई बात बतेबाक बड़ जरूरत अछि। पतरस एहि बातक ऊपर जोर दऽ रहल छथि कि प्रभुक महान करुणा विशेष कऽ कऽ हमरा सभक ऊपर भेल। ई कारण नहि कि कोनो हमरा सब विशेष छलहुँ हेँ वा प्रभुक नजरीमे महान छलहुँ हेँ, से नहि, मुदा प्रभुक महान अनुग्रह भेल, तैँ हमरा सभक ऊपर हुनक विशेष कृपा छनि। अर्थात विश्वासी जिंदगीमे बड़ महत्वपूर्ण क्षण ई अछि। जँ अहाँ एहि बातक आत्मिक आँखिसँ, आत्मिक ज्ञानसँ देखबैक तहन अन्यथा ई बात अनेरेक लागत। आ इएह तऽ परमेश्वर थिकाह जे अहाँक महिमाक अभिव्यक्ति कऽ रहल छथि और अपन महिमाक वाचाक बता रहल छथि, और इएह कथा प्रभुक महिमाक विषयमे बाजि कऽ अहाँक वा हमराक कालजयी महिमाक दिस लऽ जा रहल छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीहक शोणितक द्वारा हमरा लोकनि कालजयी भऽ सकलहुँ हेँ। इएह कथा सर्वांगीण अछि और यह कथा विकासात्मक अछि। अब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में सदा कालक लेल बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैक।